आब एतऽ भेटतै तेल एहि सबमे? उतरे पड़तै तऽ हमरा। उतरे नहि पड़तै, अहाँके ठेले पड़तै, हम बैठल रहबै। ता, आँय? हम नहि ठेलब। तऽ तेल सटि गेलै तऽ हम की करियै? कहै छलै हमर भैया हम चल हमरा जोरे, हम नहि गेलियै एकरा जोरे बजर खसुआ जरि जाइ। हमरा जरूर गेलियै तऽ एते दूर पहुँचाइयो देलहुँ ने। हम अपना भैया जोरे तऽ अमृति चलि गेल अभी। छै एने अगाड़ीमे पेट्रोल पंप, 5 किलोमीटर अगाड़ी छै, हम केना जेबै? ठेलू ने, हम बैठै छियै। हमरा बुते नहि होत। तऽ घुरकाइते लए जेबै एते दूर? लू। ठेलू कसि के आओर। लू ना। कसि के ठेलू ना। ये नहीं ठेलाय है। कसि के ठेलू ना। लू ना। खाय में तो दूध ही छिपा, एकटा गाड़ी नहीं ठेलाय एकरा से। ई लू नहीं आय। ठेलू कसि के। नहीं ठेलाय है। और कसि के? और हाँ कनी ठेला, कनी एक गेल चला कना गाड़ी। कनी तोरा ठेलो, ठेलियो के आबे दियो ना। आबे दियो, आबे दियो, सुरी, कनी दे, ले, टेक लियो। ला, एक्शन। ला। लू। हाँ, और ठेलू और। ये। हाँ। ए, माँ। ठेलू, ठेलू, कसि के ठेलू। ये हमरा बुते नहीं होइया। ई सिस्टम ठीक है, लेकिन तेलो के बचत भए रहल छै सिस्टम में। बाजार खासवा तो और तेल के बचत। तेल ना अब नहीं होती है। मोटरसाइकिल बचत हमें बड़ा बढ़िया लगे है। तो तेलो भरावे में तो बढ़िया लगते तब ना। अच्छा धक्का मारे पड़े ना। तेले सठल है त हम बुझै छियै। बोलबा बेटा लाग गेल तेल नहीं देने। गहूम केना के ठीक रहते एक साल कतौ खाद नहीं। भैया हो। आ खाद वाला जाइए इंडिया वाला कतौ कहां से ये। खाद के छै एकरा से पूछै छियै पेट्रोल पंप कतौ छै? पता नहीं, देखी ना। पूछियो ने। अपना आर का ओ भैया। हां, की छै? कतौ जाइ छा? Petrol pump. ए भोरे भोरे ना पेट्रोल पंप खोजे ले, ए त पेट्रोल पंप छै। पेट्रोल पंप खोजे नहीं ले, तेल सेट के लग में कतौ तेल भेटते से पूछ लिया। लग में सब में तेल है, बाद बोन में कतौ चोरी चादर में भेटता, ओत्ता एकटा चौक छै, ओ चौक पर जे बाद भेटता। 5 किलोमीटर अगाड़ी है। ना। त? ओना से 3 किलोमीटर एक कोस। 3 किलोमीटर केना जेबै हो, एते चल। बड़का गाड़ी चल दे। सुना ना हो भैया। ए, की छै हो? तेल के जोगाड़ नहीं लागते एहि समय से? तेल के जोगाड़ हम अथी न दोकान करै छियै, जुलूम आदमी छै यार। हमरा आर के मॉर्निंग वॉक करे लिए आयल रहियै दुनू भाई बहिन। चप्पलो चप्पल नहीं देखै छियै टांग में। मॉर्निंग वॉक करे लिए आयल रहियै, चप्पल की कर? अहाँ कहू ना, अहाँके बात मानत। तोर पटकरी मत। देखिए एकरा हम केना के फुसला के घुमबै। हम मनाउ। ये सुन ना। हां। अरे चिन्हलियै? हां। अते आउ ने। केना चिन्ह? ए, देह में से हाथ हटाउ ने, केना चिन्है छै? ई के है अहाँके दीदी? ना, बहिन। बहिन, हां। और बहिन तब तऽ ठीक। चलिए, हमर गाड़ी के तेल खत्म भ गेलै, अहीं एकटा शरीफ जी खा लगै छी कनी। अरे शरीफ जकाँ लगै छै, हम की करबै? हमरा तेल दोकान छै, जुलूम आदमी छै, चल के दे। ये सुनू ना, ये यहाँ टीवी में के छी ना? नहीं, हमरा आर के कोनो टीवी ना, हम किसान छियै। ए किसान छी। चल। ए, देह में नहीं भिरू ना, ना, जुलूम चल, आदमी छै खुलि गेल यार। छलै, लगा देलियै। कहलियै सुनू ना, एक बोतल तेल के कनी व्यवस्था कऽ देबै ना तऽ बड़ा कल्याण। आधो बोतल कर देबै तऽ भए जेतै। ना, सुनो, तू जे छै एहिठिना चलि जा, तब जे छै से हम गाड़ी लए रहै छियै, एकरा जे छै से हम ताबत देखबो आ तू तेल लए कऽ अपन चलि दिअ, से काम हम कए सकै। आ तू नहि आनि देबह? हम केना कऽ आनि देबो? हम खेबै जेबै, फेर हर जोतबै, काम छै कि हम एहि तेले आनैत रहबै। तोरो देबो 20 टका अलग से। एहि टका टका के धाक नहि देखाबै, चल। ये, ओ, सुनू ना। सुनो ना, एहि समस्या से तब ने कहै छियै। तोर गाम कतऽ छऽ? हमर गाम ओन्ने। एहि सबमे तोर घर नहि छऽ? नहि। घर ई रहै पहिलुकबा, अखनी दए देने छियै नौकर मे, नौकर सबके। ई घर तऽ देखै छियै टूटि फाटि गेल छऽ। हँ, तऽ टूटि फाटि गेल छै तब दए देलियै नौकर के की। चल के दए। एहिठाम लग मे कतौ तेल नहि भेटतै? हँ। गोड़ दुखाय लागल कनी, ये तेल के व्यवस्था कऽ दियौ ने। जेबह? हँ जेबै की। जान तऽ तेल आनि लिअ, लगे मे तऽ छै। हँ लगे मे छै, जाय ना। अहाँ रहबै ताबे हम आबी तेल लए के। अरे भाई रहतै नहि तऽ की करतै, हमरो आरके नहि रुकै छै, जाबे तेल लए के एबै ताबे जाउ ने। ताबे रहबो ने तू एते? हँ। हम आबी तेल लए के तुरन्ते। एते। आँय एते रहब? तऽ कतऽ भागि जेबै? एते रहे भैया कनी देर देखिया। जेने हाँ, अपने एते जाओ। खटारा तेने अपन गाड़ी खटारा रख। गाड़ी खटारा ने तेल सटि गेलै तऽ गाड़ी कतऽ से खटारा भेलै? एनिया, एनिया। ओ भैया। ए नहीं जाय छै, जा ने तेल आने करा, मारा मुंह धा के कोन एक मिनट रुको, हम तुरंते जेबै, तुरंते एबै। हां त जाय ना। हम आबै छी तेल लए के। बाइक नहीं ला जेता। नहीं ला जेतो कोई बाइक। नहीं ला जेतै ना? नहीं जो ना। एकरो देखिए कनी। आ देखै छी जो ना। आबै छी हम तेल लए के। जो। दागी। हां। हमरा एकरा कहलकै देखै ल, हम जे छै से एकरा देखै छियै आ ताबे तू अंगना चल। हेतै ना? ले जो। तू चल जो। हमरा एकरा देखै ल कहलकै बिजली। हम देखै छियौ। कतौ अंगना मे देखै कि एक गोड़ा के देखै छी। जा। हमरे दिशकला तो की थान पोबी छी। ये हमरा दिशकला देखै छियै? ए काल कोने देखैत रहेला? ये हमरा दिशकला देखै छियै? फेर वएह बात। अरे भाई हमरा आर के ईमानदार लोग जे किसान लोग गरीब गुरबा लोग इससे ईमानदार है जे। हमरा कहलकै जाब उ तेल लए के नहि देत आबऽ तनिक हम अहाँके देखैत रहब। कहलकै देखै लए तऽ गाना ताना चलै दियौ। पागल तनी भऽ गेल ही, हमरा कुछो ना समझ में आवे। ये कथी देखै छियै ना? जैसन खोजत रहली वैसन धनिया मोर बाड़ू, सबर न गोर बाड़ू। टाइम पास तो आप गीतो तीतो गायब करऽ पड़तै, लेकिन एकरा देखैत रहऽ पड़तै। मुरी मचरा तो हाथ धो के पीछे पड़ गेल, टुकुर टुकुर गाड़ी पछाड़ी बैठ। अरे भाई ईमानदारी छै कि ईमानदारी? कल के देखैत रहला, हम अहाँके देखते रहब, किछो नहीं करब। बजर खसवा ककरा खल के देखे लागी? एकरा जे पता चलती हमर भाई ने हमर लवर है तो ई तो मोटरसाइकिल के कवर निकाल देते। आ ते पर से ई देखी त केहन लुच्चा लफंगा जी हमरा टुकुर टुकुर तोक कथी है? ए देखै ला कहना छै ना? देखे ला कहने छै ने। और के चलो भै चलो के चलो? ये ए जा बनी बकलेल कहीं। ओरे कहना से जो बनी कहना जे देखैत रहला त ईमानदार छै कि ईमानदार? गाम घर के लोग ईमानदार है छै। एकटा मुक्का मारबो थूत नहीं फिट क देबो। अरे ए गलती बात नहीं निक लगे छै हमरा, छोड़ के चलिए जब हम जो देखै छै सो। तो महामूर्खों में महामूर्ख है। क्या चले तोरा संग में चले मोटरसाइकिल वाला छौड़ा? हमार होई वाला लभर। त भन लभर? हां। एक दिन में कैटा लभर है छ? ए एगो लभर है, जे से बजबी ना त चुटकी उखाड़ लेबे खून गोट के। से आप पूछे छै त हमरा आर के लभर आरू जानै छै। हे भगवान, ई मुरी मछरा कखन एते ने एते तेल लगे तबे त हमरा ई माथा चाटि जेतै। सहेली तहेली नहि छौ कनी? मुँह में केस जाइ छौ? देखै लए कहने छै त देखबू ना। एहन महामूर्ख से पाला पड़ल। कहाँ बैठले रह ना। घर तर कतऽ छै कतऽ से एली? कोन गाम घर छौ? जनकपुर। त जनकपुर छै त एना कतऽ हरै बदलल गेल रही? एहि दऽ रास्ता छै। डेटिंग में जाइ छलियै। डेटिंग? डेटिंग ककरा कहै छै? घूमे ला जाइ छलियै गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड। त घूमै लए शहर बाजार जाइत है कि एहि खेत आर में एलियै गहूँम के देखै लए घूमै लए? मच्छर काटै छौ? रे ए ए मच्छर काटै छौ? मच्छर नहीं काटे। अरे ए ए जबरदस्ती वाला बात मत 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 देखबो न करबो। फेर कहना जे देखैत रहे ला। आइ देखबो न खड़ा हो ना। और तोरी आदमी हमरा पछाड़िया। ईमानदारी।